आँय यौ, अहाँ किछु बुझबो केलियै रातिमे की भेलै नहि भेलै से? ओना तऽ बिना काजक बात लए तऽ कान ठाढ़ रहत आ जे काजक बात रहतै से तऽ अहाँ बुझबे नहि करबै। रातिमे सब धियापुता कनिया पुतरा सब गेल छलैए सामा भसबै लए, से गाँवके सरधुआ टटीबा सब, ई जे जुअरिया आ सरबिया सब छौड़ा सब छै से सब पोखरिके भीड़के ओरमे आमक गाछीमे सब पर एतेक ईंटा पत्थर बरसेलकैए जे ओहि कात रहलै से ओहि कात रहलै, जे एहि कात रहलै से एहि कात रहलै, आ जे बीचमे रहलै से बीचमे। ककरा लगलै, कान कपार फुटलै, की भेलै नहि भेलै से किछु नहि। तऽ एहि हमसब तऽ की करब, अपन एहि कात रही, एम्हरेसँ सब कहैत आयल तऽ अपन घुमि गेलहुँ आ अपना बाड़िएमे अथी कऽ कऽ तमि कऽ से भसेलहुँ सामाके। लेकिन कहलहुँ एहि दुआरे अहाँके गाँव बदनाम अइ। तऽ एहिपर मे अहाँ सबके पुरुष सबके भोरमे जहन सुनलियै तऽ एहि छौड़ा सबके सब गाँवके पुरुष मिलकऽ कस्तन करितियै ने तखन ने। नहि करबै, फेर पौर साल सामा नहि खेलतै तहन धियापुता कि केओ कनिआँ बहुरिया सब सब डरके मारे के खेलतै तहन? आ ई सरधुआ सब अहिना करैत रहतै। आब तऽ आर अथी बढ़ि जेतै, पौर सालसँ आओर करतै।